नमस्कार। टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चंद अखन एकदम जल्दो बल्दो इशू देखल जाय तो हरेक अखन जिला में जे मध्य प्रदेश में अखन एकदम छिया चुकल अछि जे 2063 साल में जे एकदम एहन जैसन तनाव उत्पन्न भेल छलै दुटा पार्टी के बीच में जे गौर घटना के लगा हम सब बातचीत करब, जैठाम निर्दोष जनता जे छै से ओ दिन 27 टा जनता के जे छै से ओ दिन जान जा चुकल छै। अखनो ओहि चीज के स्मरण अगर करे छै तो आदमी के भीतर से डर जे छै से भय भ जाय छै, लेकिन तो भी अखनो जनता सब जे छै से ई चीज समझ नहीं रहल छै। अखनो जे छै से विभिन्न पार्टी में जे लागल छथिन ओ पार्टी के समर्थन के लिए जेबेटा करे छथिन। ताई हम सब बातचीत करब वह गौर घटना के प्रसंग के लग जखन सर्वोच्च अदालत जे छानबीन के जे जखन फेर से सरिया के जे आदेश देलकै ओहि के लग जसपा नेपाल के जते नेता सब छथिन से अखन आक्रोश भ क विरोध जे छै से अखन क रहल छथिन हरेक ठाम में हरेक जिला। ओहि प्रकार अखन जनकपुर धाम में साँझ के सब दिन जे छै से ओ सब विरोध प्रदर्शन करे छथिन। कतेक एक दिन जे छै संविधान सेहो जराओल गेल छै। तो अही के प्रसंग में हम सब आई बातचीत करऽ के प्रयास करब। अपना सबके बीच में अतिथि के रूप में छथि जसपा नेपाल के नगर अध्यक्ष विष्णुदेव शाह जी, उनका हम सब स्वागत करी कार्यक्रम में, तब विस्तृत बातचीत करब। अपने के स्वागत छी। धन्यवाद चंद जी। अखन अहाँ सब एकदम व्यापक रूप में जे छै चरणबद्ध आंदोलन कर रहल छी, से की कारण छै? ये आई के जे आंदोलन छे इस सरकार के जे कांग्रेस वाले के जे संयुक्त सरकार छे जेका हम अपने के कहो इस सरकार आके अपन नाकामी नाकामयाबी ते इस सरकार दूध तिहाई के सरकार छे। आई आरा के दुनिया में कत्तो नहीं दिखले हो गई कि लोकतांत्रिक व्यवस्था में दो गो मुख्य पार्टी सरकार बनावे छे। एक मतलब सरकार केहन अवस्था में बनल के से अपने के बुझल होए। इस दोनों पार्टी जय घड़ी में जे कांग्रेस एमाले के नेता सब पर भ्रष्टाचारी के आरोप लागल लगले, एमे शेरबहादुर देउपा के पत्नी आरजू देउपा के भी छे। एमाले के विभिन्न नेता कांग्रेस के विभिन्न नेता पर जैसे आके जैसे जांच के आप बात आले बहुत बाल सब अरेस्ट हुए, बहुत किस्म के नेता सब जैसे देख लिए कांग्रेस एमाले के जैसे जनता में जैसे बुझाले कि जनता में अब हम सब बहुत हमारे सब नेता धरा जाए, हमारा सब पार्टी बदनाम हो जाए। वही घड़ी में ये अपन जैसे नाकामी नाकामयाबी दोनों नेता के छुपावे के लागी यहाँ के जैसे सरकार बने। अब ये सरकार यहाँ के मतलब देश के जनता के विकास, जनता के भलाई, जनता के काम करत ते पर केंद्रित नहीं छे। ये जनता के दिशाहीन भ्रमित करना चाहे छे। अपने के बुझल हुए कहियो रवि लामिछाने के बात अबै छे तो कहियो केकरो अबै छे। अहाँ के जो 20 वर्ष पहला लगभग 19-20 वर्ष हो गए जे अहाँ के एक वास्तव में एक जे 250 वर्ष से जे उत्पीड़न में पड़ल समुदाय मधेसी जनता मुस्लिम दलित थारू वहाँ पर अधिकार के लागी लड़ाई लड़ले। वही अधिकार के बात करे वही घड़ी में अहाँ के जे से माओवादी के एगो दम दिखावे, माओवादी अहाँ के जनता के खिलाफ में काम करे, वो अहाँ के मधेश आंदोलन के वो निस्तेज करना चाहे, वो मधेश के आवाज़ के दबावा चाहे। तही घड़ी में अहाँ के बुझल होत कि राम नरेश महतो वाला भी घटना अहाँ के जैसे मातृका के टोली जाके वो जैसे घटना घटाइल गेले जे लहान के घटना। तही घड़ी में अहाँ के जैसे रोथोटो में गौर में अहाँ के जे शुरू पहले ही से जहाँ के जसपा वही समय में मधेसी जन अधिकार फोरम नाम रहे हमारा सबके पार्टी के, अभी आई उनका नाम अभी जसपा चल रहे। वही घड़ी में अहाँ के जसपा मधेसी जन अधिकार फोरम के पहले से ही कार्यक्रम तय रहे, लेकिन अहाँ के जसपा वही फोरम के कमजोर करे के लागी वो जस मतलब जैसे अहाँ के माओवादी षड्यंत्र पूर्वक जैसे अपन कार्यक्रम रखल के, जबकि प्रशासन का अनुमतियों नहीं दिले छे, तकर बावजूद जैसे अहाँ के कार्यक्रम रखल के वही में जैसे अहाँ के माओवादी जे जनता समाजवादी पार्टी के कार्यक्रम होते रहे वही के जैसे विद्रोह के कोशिश के, वही के विद्रोह के क्रम में आके वही के जनता जे माओवादी के ज्यादती के कारण से जे अहाँ के आक्रोशित रहे, जनता आक्रोशित रहे, सारा देश के जनता आक्रोशित रहे माओवादी से, मधेश के जनता आक्रांत रहे। वही घड़ी में अहाँ के जैसे वो घटना जैसे जनता को द्वारा भेल छे, नहीं कि कोनो नेता के द्वारा, वो एक भी नेता ओहिमे संलग्न नहीं छे, कोई भी नेता के कोनो मतलब नहीं, वो सारा जैसे जनता का प्रतिकार के ले छे। वही में जे है से ओहि घटना के आई लाइव के 20 वर्ष के बाद जे अहाँ के हमरा सबके राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव के तरसाबऽ के चाहे छी। तरसाबऽ के की कारण छै? कारण कुछ छै, बहाना कुछ देखाबऽ चाहे छी। अहाँ के बुझल होयत कि कुछ दिन पहले ई सरकार अहाँ के भूमि संबंधी अध्यादेश लायल छलै। वो भूमि संबंधी अध्यादेश जे अहाँ के मधेश के जैसे मरुभूमि बनाबऽ चाहे छी, मधेश के जनता के साथ में कते टा के कुठाराघात करऽ चाहे छै। आई सारा देश दुनिया जाहिर भऽ गेलै जे अहाँ के भूमि संबंधी अध्यादेश अगर लाइव के वही हिसाब से जे पारित कर दै छै तो अहाँ के 17 लाख आदमी के जे है से अहाँ के बसाबऽ के बात कर रहल छी। आ एक जे है उर्वरा शक्ति जे जमीन छै ओहि पर वो सब जे है से अहाँ के 17 लाख आदमी के पहाड़ से लाके ओकरा जे है राखा के षड्यंत्र कर रहल छी। एकर मतलब कथी भेलै? एहि के जनता के काल्हि के दिन में जब ये जे 17 लाख लोग जे बसोबास करते, काल्हि के नहीं कि जंगल फड़ानी भते, ते मधेश के की अवस्था होते, कहाँ जाते, एहि के जनता की करते। आई मान लू राज्य पक्ष आई मतलब अहाँ के मधेशी सबके जे सरकारी जागीर में अहाँ के बंदोबस्त अहाँ के प्रतिबंध लगे रहे छे। अहाँ के बुझल है 100 में जो 52% मधेशी छे देश में, जिसमें 5% लोग मधेशी जैसे जागीर में नहीं छे, सरकारी जागीर में नहीं छे। 1,10,000 नेपाल में सेना छे, जिसमें एको मतलब अपने के 1,000 मधेशी अभी सेना में नहीं छे। अहाँ के केकरो से पूछ सके छे, हम अगर झूठ बोले तो अहाँ कते से प्रमाण करा सके छे। आई जी जखन प्रहरी छे, सुनल जाए। जखन अहाँ सबके अखन जै प्रकार अखन बात एले, मात्र सर्वोच्च अदालत मात्र आदेश देने छे छानबीन के, लेकिन सर्वोच्च अदालत जखन मात्र छानबीन के आदेश देला पर अहाँ सब अखन एतेक एहि प्रकार से जे छै से अब अपना पर अखन बात एले, त अखन एहन अवस्था में अपने सब चलि आयल छी, अखन बोझक विरोध करै छी, अखन अपने जॉब के चाहे और मधेश के हक हित के बात अखन करै छै। तो अहाँ सबके जै दिन समय में सरकार छलै ओहू समय में त अहाँ सब किछु नहि कऽ सकल। जैसे अब यह बात कहबा चाहे छी कि जे 20 वर्ष पहले के घटना छै, अहाँ के ओहि समय में अहाँ के राज्य सरकार द्वारा विभिन्न किस्म के समझौता भेल छै, 22 बूंदे, 12 बूंदे, 8 बूंदे, ये बुझल होते अपने के। वही समय में अहाँ के विभिन्न किस्म के जैसे छानबीन आयोग सब रहे भेल, छानबीन सब भेल रहे, सारा चीज के समझौता छै। वही समझौता के तहत सब चीज समाप्त भ गेल छै। अहाँ के राज्य मतलब वो एहन किस्म के अहाँ के लाल आयोग गठन रहे, अपने के बुझल होत। विभिन्न जे है से देश विदेश के जे है से मतलब जांच आयोग सब जे है से ओकर रिपोर्ट सब देले छै। आई कोनो चीज के रिपोर्ट के अहाँ साथ दल के नहीं कह के 20 वर्ष के बाद अहाँ के जे है से जे में कोनो भी समिति में जे राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव के संलग्नता नहीं दिखा रहा है, लेकिन राज्य जे षड्यंत्र पूर्वक जे एक जे है से अहाँ के ओकरा पर सुनियोजित तरीका से एक जे है से वो अहाँ के रखले छे। आ जे अदालत अहाँ के बुझल है यही के अदालत जैसे स्वतंत्र होबक चाही, कार्यपालिका न्यायपालिका ई सब जे है से अहाँ के देश के जे है से दूटा मेन शक्ति होइ छे। आई न्यायपालिका में अहाँ के कांग्रेस एमाले भाग बंडा के आधार पर न्यायाधीश नियुक्त करे छे। के पी ओली के और शेर बहादुर देउपा के ओहि में बुझल है कि सर्वोच्च अदालत हो या कोनो भी अदालत हो, ई कांग्रेस के न्यायाधीश है तो ई एमाले के न्यायाधीश है। आई वो अहाँ के जे अहाँ के बुझल है एमाले से जे चुनाव लड़ल व्यक्ति सपना प्रधान वो अहाँ के जे से सर्वोच्च अदालत में न्यायाधीश है। आब बुझिए वो अदालत से अहाँ केहन न्याय खोजै छी, वो अदालत परमादेश जारी करे छे, वो अहाँ के कही से अहाँ के बुझाइए जे यही बिना बजा के बजा बजावे के बाद अभी जे है से ई बजा बजावे के कोनो जरूरी छलै। सर्वोच्च अदालत के अगर मानै छी, मानऽ पड़बे करतै, सर्वोच्च अदालत के अगर मानै छी तो उ अखन मात्रै छानबीन एकटा गठन, के, मतलब छानबीन करऽ के मात्रै आदेश अखन देल गेल छै। एहि तरीका से अपने सबके एकटा एक तरफ अपनाय जे अखन एकदम जे छै से भऽ गेल छै आक्रोशी। अगर छानबीन होइ छै तऽ आरो ठीक छै ने, एहिमे कोनो थर्डो पर्सन भऽ सकैए जे एहिमे सुनू अहाँ ने, सबके ई छानबीन करतै, ठीक छै, अब छानबीन से हम सब घबराए वाला लोग नहीं, भागे वाला लोग नहीं छै। तो लाल आयोग जे है बहुत किसी बहुत आय सब जे है बनल है ना, तो वो लाल आयोग के प्रतिवेदन केला नहीं सार्वजनिक भऽ रहल छै। लाल आयोग के प्रतिवेदन होबक चाही। दोसर नंबर बात, आइ जे अहाँ जे है से 20 वर्ष के बाद में जे है से छानबीन के बात करै छी, अहाँ के मधेश पर अहाँ के 17 आदमी तो मतलब सब वही नहीं मरल है। मधेश आंदोलन में तो अहाँ के 100 आदमी मरले, 100 से बेसी आदमी मरल है ना। उ मारे वाला के छे, ओकरा पर कै गो पर कार्रवाई भेलै है। उ राज्य पक्ष जे अहाँ के जे है से मानवाधिकारवादी जे है से के में पूरा अथी छे, जेनेवा के कॉन्फ्रेंस से जे केकरो भी जे है से छाती मोटू घोड़ा से ऊपर जे है से गोली नहीं मार सके छे, लेकिन अहाँ के जते भी मधेशी के जे है से हत्या के लिए उ तो सबके जे है से टाउको में जे है से अहाँ के गोली मार के छाती में गोली मार मार के केलके, उ जे है से वही के जे है से सरकार वही सबके मतलब की कर रहल छै सरकार के, ओकरा सबके काम करऽ के ओहि ओहि मतलब जे वही घोषणा करे के मांग छलै तऽ ओ चीज तऽ सराही तऽ भऽ गेलै, लेकिन ओकरा सब पर जो ओ घटना भेलै, ओकरा सब जे सुनियोजित तरीका से हत्या केलै ने अहाँके मधेश आंदोलन में, ओकरा सब सबके सारा एमनेस्टी इंटरनेशनल जे ओ चीज कुछ प्रमाण अहूँ सब लग में तो नहीं छै। हमरा सब लग आयोग की समिति समझे, छानबीन समिति सब है, एमनेस्टी इंटरनेशनल जे रिपोर्ट सब देले, ओहि सब रिपोर्ट में तो छै ने जे सब जे प्रहरी कहाँ पर ज्यादती केले, सीडीओ कहाँ पर ज्यादती केले, गृह मंत्री कहाँ पर गलत आदेश देले है, सब चीज है ना। आई मलेठ में जे 5 आदमी के हत्या भेले, वो केना हत्या रही कि चोरी में अथी में खेत खेत में मतलब जे से बंदूक तरसा तरसा के जाके जैसे के हत्या करे छे, वो कथी छे? आई अहाँ के कहले ने जे ई राज्य सरकार अहाँ के जैसे दिशाहीन जनता के भ्रमित करऽ चाहे रहल छे, जनता के ध्यान से भटकावे के काम करल छे। अपने के ए देश के युवा, सारा युवा विदेश पलायन भऽ रहल छे, सारा किसान तराईमान छे। अहाँ के जो मधेश में अहाँ के लोग कुछ कारोबार करे छले, जो व्यापार बिजनेस करे छले, ओकर अवस्था देखियो, सारा बैंकिंग के अहाँ के कुछ लोग कांग्रेस एमाले के कुछ लोग इस देश के जैसे बंधक बनेले छे। आई अहाँ के पैसा बाजार में नहीं छे, लेकिन कांग्रेस एमाले के नेता सब लोग अरबों अरब खरबों खरब पैसा छे। आई अपने बुझे छे अये के जे नेता है, महासेठ है, निधि थी सब है, कते चुनाव में खर्चा करे छे बुझल है? 50 10 20 करोड़ सब पार्टी करे। नहीं नहीं सुनल दा, सब नहीं करे है अहाँ के। सुनल दा, अगर कांग्रेस एमाले पैसा नहीं खर्च करे तो एक भी सीट चुनाव नहीं जीत सके छे। वो अहाँ के देश के धुकुट्टी जे से लूटे छे अहाँ के, ओकरा सबके कांग्रेस एमाले खर्च नहीं करे छे। जसपा के पास में पैसे नहीं, जनता जसपा जे है से कतऽ से लूट के लल के जे मतलब अहाँ के जे मतलब जसपा खर्च करते। जसपा अहाँ के वो आंदोलन से ओकरा जे भी लोग है जे बुझा समझा वाला है, जे बुझे छे मधेश के भावना बात, जेकरा अधिकार के बात समझे छे, तेहन लोग जरूर अभी जे से जसपे के वोट दे छे। लेकिन जे लोग देखबे चुनाव में जे नेपाल सन गरीब मुल्क में ई 50 10-20 करोड़ रुपया खर्च करके जे चुनाव के समय में केहन केहन जे से खर्च होय छे, मोटरसाइकिल रैली होय छे, हजारों हजार मोटरसाइकिल रैली होय छे, अहाँ के जे से मुर्गा विष्णुदेव जी ई चीज भऽ सके ने कि जेना जनता अहाँ सब पर विश्वास कऽ कऽ मत देलकै, अहाँ के सरकारो बनलै मध्य प्रदेश में, सब किछु भेलै, लेकिन फेर से कहूँ जनता के मन में ई तो भऽ चुकल छै ने कि शायद अहूँ सब किछु नहीं कऽ सकलियै, मात्रे खाली ओ मधेश के भजा के खा के काम केने छै, सेहो छै ने। अहाँ कहले सीधा कहि देबै कुछ नहीं केले छै ऐसे बुलेट अहाँ के सरकार, अहीं के सरकार, अहीं के पार्टी के सरकार बात छै कि बुलेट ट्रेन जका जे छै से एहिठाम के मध्य प्रदेश के चले। हम एगो बात करऽ चाहली जे हमरा सब लेकिन चाइनो ना इसके नहीं भेल छै ने। सुनल जाय, सरकार प्रदेश सरकार जे बनलै ओकरा छलै नियम कानून बनाबऽ के। अपने के बुझल है कि कोनो भी संहिता में, कोनो भी संघीय प्रणाली में पुलिस के प्रदेश सरकार के अधीन होई कि नहीं, न्यायालय जैसे अहाँ के प्रदेश सरकार के अधीन होई कि नहीं, अहाँ के मतलब अहाँ के जे भी अधिकार है वो अधिकार सबसे तो वंचित रखले छे। अहाँ के प्रदेश सरकार अहाँ के कानून बनेलके, पूरे सुरक्षा यंत्र कानून बनेले है, अहाँ के विभिन्न कानून सब जे है से सब कानून बनेले प्रदेश सरकार, लेकिन अहाँ के इम्प्लीमेंट के करते केंद्र सरकार, तो केला नहीं कर रहा है। आई अहाँ के 10 वर्ष हो गए, अभी तक अहाँ के जे है से प्रदेश सरकार के कोई भी अधिकार नहीं है, सिर्फ अहाँ के जिला विकास के तरह अहाँ के जैसे तो बजट दिले छे, वो बजट जे है से अहाँ के अहाँ मंदिर बनाओ कि मस्जिद बनाओ कि रोड बनाओ, एहि के सिवा जे प्रदेश सरकार के जे अधिकार जे दिले तो हमारा सब पार्टी जे है से अहाँ के प्रदेशो सरकार जे है से अहाँ के एक विधेयक पारित केले छे कि मधेसी जनता के मधेश में जे अइया जे है से जे जात मुस्लिम जना है, मधेश दलित है या महिला है, सबके आरक्षण भेल छे। अच्छा, मतलब अपने के महिला सबके 50% आरक्षण केले छे। जनसंघ जे समुदाय की जे संघ के संख्या है वही हिसाब से जे हिसाब के दलित के मतलब आरक्षण केले है, मुस्लिम के आरक्षण केले है। अहाँ के जे विकास सब है, अहाँ के 5 बरस अहाँ के प्रदेश में सबसे 7 गो प्रदेश में जे सब जनसंख्या के हिसाब से सबसे नम्बर प्रदेश है, लेकिन अहाँ के बजट 7 प्रदेश में सबसे कम बजट का मिले छे। जी, हम सब फिर अपना सब कनिक केंद्रित होइ छे आंदोलन दिस। जी। जेना अखन ई आंदोलन जे छै से कते दिन तक चलत, ओ आंदोलन एहिठाम कऽ कऽ जेना अहाँ सबके शुरू दिन में व्यापक रूप में विशेष जे छै से सहभागिता छल, अपने सबके जे विमर्श कार्यकर्ता सबके, लेकिन जतेक दिन बीतल जाए ओहि अनुसार से कम भेल जाइ छै। आ एहिठाम करऽ से बेटर एहिठाम बुझाए जे उपलब्धि अखन तक लेनी अहाँ सबके तऽ करबाक चाही जे जाहिठाम केंद्र छै ओहिठाम जाकऽ देखल। आंदोलन जे है, आंदोलन बनाले एके दिन में देश में आगि लागि जाते, सारा चीज अस्त व्यस्त भ जाय छै, वो आंदोलन होना नहीं है। आंदोलन के मतलब छे जे अहाँ के जनता के जे बात है, जनता के हम सब अभी जैसे समझावक के काम कर रहा छी मात्र। हम अभी जनता के देश में जे ओकर अधिकार के बात, ओकर स्वाभिमान के बात, ओकर आत्मरक्षा के बात बुझावक के कोशिश कर रहा छी। अहाँ के की है कि मधेशों में जे कांग्रेस से माले में लागल लोग अहाँ के विभिन्न समय में विभिन्न किस्म से लोग में जनता में भ्रमित करे छे, वही भ्रमण के भ्रमित जे करे है वही सबके चीरक के अभी हम सब काम कर रहा छी। अभी हम सब आंदोलन के रोड मैप तैयारी कर रहा छी। आई के एक आबित लिए कि जय दिन हमरा सबके राष्ट्रीय अध्यक्ष के और मधेश आंदोलन में या कोनो किस्म के प्रत्यारोपित तरीका से अगर कोनो किस्म के हस्तक्षेप करना चाहते तो वही दिन ऐ नस्लवादी सरकार के, ऐ नस्लवादी के पीउले सेवा देवपा के ओकर जे है 4-250 वर्ष के 7 वंशीय राजा के जैसे समाप्त भेले, एकरा सबके समाप्त नहीं होते से बात दिमाग पे से हटा लिया। अरे देश में एकरो सब बड़ी उपलब्धि बुझल है, एते सब सब कार्यकर्ता में आके बहुत ज्यादा जे सब मधेश आंदोलन के गिरिजा प्रसाद कोइराला, माधव नेपाल आ प्रचंड बहुत कमजोर बुझल के ओकरा 3-3 बेर घोड़ा टेका के 3-3 बेर समझौता करे वाला यह पार्टी उपेंद्र यादव जी जे है के करवाइल है, से अपने सबके याद करऽ पड़त। शेर बहादुर देउपा के पी ओली के दम एते नहीं भ गेलै कि मधेसी जनता, सारा मधेश के जनता, बुद्धिजीवी, युवा, विद्यार्थी, महिला सब न्याय रहल है, सब लोग बुझ रहा है। जनता एते मूर्ख है से बात नहीं है, सारा मधेशों के जनता पढ़ लिख के जैसे बहुत अगाड़ी बढ़ ली है, वो सब चीज देख रहा है, सब अध्ययन कर रहा है। वो जे दिन उस दुस्साहस दिखावे के कोशिश करते राज्य पक्ष तो जनता हमरा नहीं लाग रहा है कि जैसे घर में बैसल रहते। कि आस के मांग जैसे से छानबीन नहीं करबाक छै कि की सब छै और उदागत हिसाब से बते। हमरा सबके अभी दूटा बात के लके हम सब जनता के बीच में गेल छी, हमरा सबके दूटा बात के लके मधेश आंदोलन भ रहल छै। जे भूमि संबंधी अध्यादेश जे वो सरकार लायल है ओकरा जे है से खारिज करऽ पड़लै, ओकरा जे है से कोई हिसाब से मधेश के जनता हमरा सबके पार्टी कोई हिसाब से ओकरा स्वीकार नहीं कर सकै छै, एक नंबर बात। दोसर नंबर जे 20 वर्ष काल्पनिक जे अहाँ के घटनाक्रम भेल छै, बहुत मधेशियो सब शहादत भेल छै, बहुत किस्म के आंदोलन भेलै, 46 में आंदोलन भेलै, हम 46 के आंदोलन में हम जैसे जेल में पड़ल छी, अहाँ के वहु समय में जैसे बहुत आदमी के जैसे मृत्यु भेलै, अहाँ के माओवादी के 17,000 आदमी मरले, ओहिमे कै आदमी गेलै जेल, ओहि पर ओहिके जे प्रचंड जे है तो 17,000 आदमी के जे है से मारले है ना। आई ओकरा माओवादी के आंदोलन में राज्य पक्ष आ माओवादी पक्ष दोनों मिला के तो 17,000 से लगे, अब लिखित रूप में सकर तो 17,000, लेकिन अघोषित रूप में तो 22,000 आदमी के हत्या भेलै। वही हत्यारा से कै गो हत्यारा के जेल केलकै ई सरकार। विजयदेव जी, गौर घटना के लऽ अहाँ के व्यक्तिगत की धारणा? व्यक्तिगत की मतलब जे अहाँ के जे सही लोग है, जे सही गलत कैले है, गलत के जैसे अहाँ अहाँ जे है सही गलत सुझाव पड़े ना, जे घटना सारा चीज निस्तेज भ गेल छै, जे समाप्त भ गेल छै, अहाँ मरल मुद्दा के उखाड़ के लबे, जे अहाँ के राज्य पक्ष समझौता कऽ के सब चीज के समाप्त भ गेल छै, सब अपन अपन गलती स्वीकार केलकै, सब नया हिसाब से जैसे अगाड़ी बढ़े के बात भेलै, देश के अगाड़ी बढ़ावे के बात भेलै। आई जैसे पार्टी हर पार्टी जैसे सरकार में सम्मिलित भेलै, चुनाव में सम्मिलित भेलै, संविधान सभा में सम्मिलित भेलै, ई सब चीज जे है वही घड़ी में जैसे मतलब आपके जैसे समझौता भ गेल छै। आई वही चीज के पुनरावृत्ति करे के की आवश्यकता कि मतलब जैसे भूमि संबंधी अध्यादेश जैसे उपेंद्र यादव नहीं सही करके अहाँ के बुझल है, हमरा सबके राष्ट्रीय अध्यक्ष जी के सरकार के पहले लोग देखेलकै कि अहाँ के हम जैसे ई सरकार दै छी, ई मंत्री दै छी, ई मुख्यमंत्री यहाँ प्रदेश में जैसे अहाँ के मुख्यमंत्री बनाओ, केंद्र में ई मंत्री सब लो। राष्ट्रीय अध्यक्ष जी कहलकै, राष्ट्रीय अध्यक्ष जी उपेंद्र यादव अहाँ के कहियो भी जे अहाँ के एकटा देश में सोचनीय दूरदर्शिता नेता अगर कोई है एहि देश में तो उपेंद्र यादव छै। आई जे भी चीज आई हम कहब एहि मधेसी के जे एकरा मधेसिया कहै छलैया, मधेश के सुन, मधेश के मधे, आई मधेश मधेश से आई एगो नेता छथिन, हुनका नेता बनाउने जनता के सबसे बड़का मुख। जनता बनै छै, त जनता के लेल जनता अपना जान के आहुति देने छै, ई चीज पहिया पड़लै। आई तै लके ना, आई जे भूमि संबंधी अध्यादेश केना एते खरा उतरलै, ओ बुझै छलै कि आई जे सही सही चीज कऽ देबै, आई सही कऽ देबै, अध्यादेश ई पारित करा दै छियै, त काल्हि के दिन में जैसे मधेश के जनता हमरा धिकारत, ओ बुझै छलै ने, ओ बुझै ई बात के। काल्हि खुना के दिन में आइ आइ कांग्रेस एमाले में लागे वाला लोग नेता सब सुनै छियै एकोटा के ई बात कि उ मधेश से चुनाव में जीतल छै? आइ कांग्रेस एमाले के नेता आइ जे हम कांग्रेस एमाले सरकार के अहाँ सब समर्थन मधेश आंदोलन के कारण से, मधेश आंदोलन के कारण से आइ विमल निधि समानुपातिक में गेलिए ना, आइ समानुपातिक में गेलिए। आइ रघुवीर महासेठ केंद्रीय सदस्य बने छै कोन मधेसी कोटा में, बुझल है कि नहीं? आइ महेंद्र यादव जी 100 महामंत्री छै, कोन कोटा में छै? मधेसी कोटा में छै। कहिया भेलै ई चीज? कहिया से लागू भेलै ई बात? आइ कोनो दलित के बेटा बेटी संसद में जाइ छै, उ देल केकर छै? आइ मुस्लिम के बेटा बेटी संसद में जाइ छै, केकर देन छै? आइ अभी जे मधेसी कोटा आरक्षण भेल छै, जे लोक मधेश के जो लोग नौकरी चाकरी में जाइए उ मधेसी कोटा में जाइ छै, उ देन केकर छै? ई बात के तो लोग जनता बुझऽ पड़तै ना। आइ मधेश प्रदेश, अभी जे मधेश प्रदेश कहै छी, अभी 7 गो प्रदेश में 6टा प्रदेश आके नदिये नाला पे काली गलकी लुकली घेरी जनता सब बुझ रहा, जनता बुझ रहा कि मधेसिया से मधेसी बनावे वाला उपेंद्र यादव आई पहचान के आधार छै। आई जे लोग नौकरी चाकरी भ रहल छै मधेसी कोटा में, उ बुझल कोन कोटा में भ रहल है। आई जे लोग जे से कहियो भी दलित के बेटा बेटी संसद में जाय छलिए, कहियो मुस्लिम के बेटा बेटी संसद में जाय छलिए, आई कोन आई केकरा आंदोलन के कारण से भेलै? आई मधेश आंदोलन से रहती त अहाँ सबके पार्टी की त एते फूटे नहीं होते। फूट देखल जाओ अपना में एते फूट अहाँ सबके नहीं। फूट करे वाला लोग कोई जे है से शक्ति जे है से अदृश्य शक्ति है, you Congress एमाले, कांग्रेस एमाले के दिमाग में छै कि ये पार्टी सबके फोड़ के राखब, तोड़ के राखब, कमजोर करके राखब, तब हम शासन करब। कांग्रेस एमाले के शासन करे के रणनीति दुएटा छै, अहाँ के एकटा पुलिस अदालत। पुलिस के कभियो जे है से अहाँ के जे विकेंद्रीकरण कला नहीं चाह रहल छै, अदालत के विकेंद्रीकरण कला नहीं चाह रहल छै, ओकरा शासन करके उ जे है से बुझै छै कि यही से हम सब शासन कर रहल छै। कांग्रेस एमाले भ्रष्टाचारी पर विश्वास करै छै, उ पुलिस के जे है से एकटा जेबी में रखै चाहे छै, अदालत के ऊपर जेबी के बना के रखै चाहे छै। एहि ढंग से उद्देश्य चला रहल छै। एहि देश के जनता सुनल जाय, समर्थन अहाँ सब देने रही। हम एगो बात कहै छी, एहि देश के सारा युवा विदेश जा रहल है, सारा मतलब देश में व्यापारी आक्रांत भऽ गेल छै, सारा व्यापारी जे के आर्थिक अवस्था नाजुक भऽ गेल छै, बैंक के पैसा बहुत आदमी ऋण नहीं तीर सक रहल है, बहुत आदमी के घर नीलाम भऽ गेलै, बहुत आदमी जे से रोड पर आबि गेलै। एहि के पक्ष में सरकार कहियो देखलियै? सरकार के कोनो एहि के दृष्टिकोण है ई सबके लागे कि व्यापारी के जे से सारा व्यापारी ध्वस्त भऽ रहल है, सारा युवा देश पलायन भऽ रहल है। 3 करोड़ के देश में अहाँ के बार बार 6 बेर प्रधानमंत्री के पी ओली 7 बेर प्रधानमंत्री से बात देपा, ई कथी भऽ रहल है? बार बार यह दोनों प्रधानमंत्री के बनके के की कारण छै कि अहाँ के 100 आदमी ये जो बाहुन सब है, खस बाहुन सब, वो के ओकरा जैसे एक घेराबंदी छै, वो घेराबंदी क के देश के जैसे अहाँ के बंधक बना लेले छै। यहाँ के के पी ओली के बार बार प्रधानमंत्री की खासियत ओकरा में है? शेरबहादुर देउपा के जैसे शब्द समूह से कोनो बात बुझम नहीं आबे, ओकरा में कौन विजन, कौन कौन दुर्दृष्टा है, की कारण है जे बार बार प्रधानमंत्री शेरबहादुर देउपा पर चल के पी ओली बने छै? में ई चीज के भाग बंडा नहीं, जब तक अहूँ सब समर्थन हेतै कतौ ने कतौ। हमरा सब कथी समर्थन? समर्थन हमरा सबके सुनल जाय, हमरा सबके पार्टी के शुरू से एजेंडा छै सड़क, सदन, सरकार, हम तीनों तह में हम सब संघर्ष करै छी। हम कहियो भी अभी तक मधेश आंदोलन से अभी तक हम न सड़क छोड़ लिया, न सदन छोड़ऽ चाहे छी, न सरकार में, सब हम सब ठीक छै। सरकार में जाके जे एजेंडा सब होइ छै ओहि एजेंडा पर हम सब लड़ाई लड़ै छी। आइ हमर सब राष्ट्रीय अध्यक्ष जी केंद्र में जे केंद्र में आइ नहीं उपेंद्र जी नहीं रहते आई भूमि समर्थन जखन अहाँ सब फिरता लेलियै तऽ की छलै मुख्य कारण? कोन चीज के फिरता? फिरता सरकार जनता के पक्ष में काम नहीं करे छै। ई भूमि संबंधी अध्यादेश लेलके, हमरा सबके पार्टी के झसकले, ई बुझलकै कि मधेश के मरुभूमि बनावे चाहि रहल छै, मधेश के जनता के जैसे मतलब अहाँ के जैसे शरणार्थी बनावे चाहे छै, मधेश के जनता के कंगाल बनावे चाहे छै। भाग बंडा नहीं मिले छै अहाँ सबके तब अपने के बुझल है, अहाँ बुझू ना, पत्रकार छी, अपने जानकारी लू ना कि वास्तव में उपेंद्र जी के सरकार में ल जाए के बात करे छलै कि नहीं करे छलियै, उपेंद्र जी के मुख्यमंत्री दिए के बात करे छलै कि नहीं करे छलियै, उपेंद्र जी के जैसे कौन मंत्री ले, कौन मंत्रालय ले, अहाँ हमारा भूमि संबंधी अध्यादेश के समर्थन करू, अहाँ सरकार में आओ, अहाँ प्रदेश में सरकार के नेतृत्व करू, अहाँ के जैसे सारा जग जाहिर ही बात। लेकिन राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव कोनो भी हालत में ई बात के स्वीकार नहीं कयलकै। अब अहाँ के जेना ई आंदोलन से की उपलब्धि बुझा रहल? हमरा सबके आंदोलन से उपलब्धि आइ जते चीज मिललै से तऽ आंदोलने से मिललै ना। आइ हमरा सबके आइ मधेश प्रदेश होय, संघीयता होय, समावेशी होय, समानुपातिक होय, मधेशी कोटा आरक्षण भेलै, तब आखिर जते चीज उ सारा चीज जे भेलै, जे चीज भेलै, बहुते चीज नहीं आनी है। हम अभियो कहै छी सब चीज नहीं आनी, अभियो हम विभेद में पड़ले छी। अभियो देश में अहाँके 1,10,000 सेना में 1,000 हम मधेशी सेना में नहीं है। कबे के लिए अहाँके प्रहरी में अहाँके जैसे 75 गो एसपी होते, 2 गो एसपी मधेशी नहीं है, 75 गो सीडीओ है, 2 गो मधेशी सीडीओ नहीं है, 700 न्यायाधीश है, 10 गो न्यायाधीश मधेशी नहीं है। कते पाके मतलब अहाँके 52% संख्या जे मधेशी के है, तेकरा कोन हिसाब से मचेल दिले है, कोन हिसाब से। आइ अब अहाँ से पूछा जाए कि मधेशी एहि देश में सबसे बेसी जे है से डॉक्टर छै, इंजीनियर छै, प्रोफेसर छै, हरेक लाइन जे पढ़ो लिखा वाला काम में मधेशी के बेटा अगाड़ी छै। लेकिन की काल्हि खुना के दिन में अहाँके जे है से उ बंदूक चलावल पुलिस जे है से मधेशी के बेटा नहीं बन सकै छै। उ सीडीओ के कोन काम है, सीडीओ के कोन काम है? एकटा मंत्रालय में एकटा सचिव डायरेक्टर मधेशी नहीं छै। कते ताकि विडम्बना छै कि एगो रघुवीर महासेठ एगो विमल निधि के पेट भरि गेलै तऽ सब मधेशी के पेट भरि जेतै। ई चीज कर रहल कांग्रेस माले, कांग्रेस माले चाहे छै कुछ व्यक्ति के पाला चाहे छै। नेता के जनता बनबै छै, नेता अपने आप स्वयं नहीं बनै छै। की ई चीज पहिनो अपने के कहने छलै, हम नहि रहल छी जे अपने कहै छी रघुवीर महासेठ निधि के नाम तो उनका नेता के बने चाहे के जनता ने अहीं तऽ मधेश के जरूरत रहने छै ने, अपने जनता संतुष्टि से एते टा के गरीब देश में 20-20 करोड़ रुपया चुनाव में खर्चा होइ छै, 20-20 करोड़ रुपया एखुनटा उम्मीदवार खर्चा करै छै, 20-20 करोड़। ओकरा केना वोट मिलै छै से सार एक एक देश के लोग के मालूम है। कहियो बिना पैसा के एक पैसा नहीं खर्च करो दे लायक, कहियो कोनो कै गो वोट पड़ै छै ओकरा, 5 गो वोट पड़ जेतै तऽ हमरा कहबा। पैसा मतलब जनता सचमुच में पैसा ही बिका, पैसा से मतलब सब जनता नहीं बिकाइ छै, सब जनता के बात नहीं करै छै। जे जनता नहीं बुझ सकै छै, अपन मौलिक हक के बारे में नहीं बुझै छै, वो अपन अधिकार के बात नहीं बुझै छै। कुछ लोग के जे है से ओकरा पुलिस से तरसा के रखै छै, अदालत से तरसा के रखै छै, विभिन्न किस्म के जाल झेल में मुद्दा में फंसा के रखै छै। बहुत षड्यंत्र कथी के लिए हम अहाँके अगाड़ी ई कांग्रेस माले अहाँ के उदाहरण अलग में छै, ओहन चीज बहुत छै, सारा देश के जनता के सामने में छै सब बात। आइ एकटा घटना हम बतबै छी, मोतरी में जे मधेश आंदोलन के समय में हत्या भेल रहे ना, वही हत्या में अभिराम शर्मा के जेल होते, आरो कोई सबके जेल होते, कौशल यादव के जेल होते, लेकिन वही जैसे वही घटना में जे अहाँ के कौन महतो रहे, लक्ष्मी महतो, लक्ष्मी महतो के ये मामले में प्रवेश भऽ गेलै तऽ ओकरा जे से अदालत जे से अहाँ के भाई सब सफाई दऽ देलकै कि ई न्याय संगत बात है। अहाँ कहै छी अदालत के केना प्रयोग करै छै से अहाँ देखियौ ना कि लक्ष्मी महतो जे है वही घटना में प्रमुख जे रहे ओहि समय में, जब तक वो दोसर पार्टी में मधेशवादी दल में रहे तो प्रमुख योजनाकार रहे, आ जब एमाले में प्रवेश भऽ गेलै तऽ अदालत एकेटा केस में ओकरा जे से सफाई दै छै, बाकी सबके जे से जेल पड़ै छै। अदालत है, अदालत है, झोले अदालत है, ये नस्लवादी अदालत छै। जेना अहाँ सबके सोनिया आ प्रदेश में मतलब सरकार में सहभागी नहीं होवे के मुख्य के छी दोषी केता मानै छी? की सरकार में? जेना संघो में अहाँ सब सरकार में नहीं छी, प्रदेशों में अहाँ सब नहीं। देखियौ हमरा सबके पार्टी आवश्यकता के अनुसार सरकार में जाइ छै, जरूरी बुझाइ छै संविधान संशोधन के बात होते, देश में जनता के हित में कोनो बात होते तो सरकार में जाए कोनो दिक्कत नहीं छै। लेकिन जनता के अहित करे, मधेश के जनता के अहित के वाला होय वाला काम होते तो हमरा सबके पार्टी कभी भी ओहि सरकार के समर्थन में नहीं आबि सकै छै। हमरा सबके पार्टी के एकेटा एजेंडा छै कि मधेशी जनता के हक अधिकार के लागे, मधेशी के लेने 85% उपेक्षित के हमरा सबके पार्टी मधेशी के बात नहीं रह गेलै। आब एहिमे दलित, जनजाति, थारू, मुस्लिम सबके एहिमे जे है सहभागिता छै, एहिमे सब कोई के एहिमे समर्थन छै। आइ आंदोलन भऽ रहल छै तऽ मधेशे में आंदोलन नहीं भऽ रहल छै, अहाँके जे है से पहाड़ों के जिला सबमे आंदोलन भऽ रहल छै, सब जगह जे है से ओहो के जनजाति सब जे है से अहाँके आंदोलन में छै। अहाँके पता करू फेर से की मतलब मधेसी आंदोलन हेतै तेहने बुझा रहल है कि अगर यदि जे नहीं अहाँ सबके यदि मांग एजेंडा नहीं अगर पूरा गेलै तऽ फेर से की मधेश देखल जाओ होबऽ के चाही। की होइ छै शासक जे है ना, ये राजा ज्ञानेंद्र जे रहे ना, राजा के जे बनले ते कुछ दिन राजा बनऽ के लगे एगो शौक रहे कि राजा केना बनल जाइ छै, आ जब राजा बनि गेलै तऽ कहलकै म हेरने राजा बनऽ चाह, म हेरे रह आँख मुने रह बसने वाला राजा छै ना, म सक्रिय राजा बनऽ चाहै छु। तो सक्रिय राजा बनऽ के कोशिश केलकै तऽ ओकर अंत केहन भेल छै से तऽ देखलियै ना। आइ 250 वर्ष के राजा के केहन अंत होइ छै। तहिना ई बाहुन सबके, खस बाहुन, नस्लीय बाहुन के जे आतंक है देश में, उ सारा 85% जनता देख रहा छे, ओकरा न्याय रहल छे। ई देश में आवाज उठ रहल छे कि एक बेर अब एक देश में आंदोलन नस्लीय शासक जे उ ब्यूरोक्रेट होए, उ न्यायाधीश होए, प्रहरी होए या उ नेता होए, उस सब के जैसे खिलाफ में ये बेर आंदोलन होते हैं। हम चांदी जी और ये देश के जनता, सारा जनता वही सब के जैसे नाबूद करते से हमारा के जैसे विश्वास देवा चाहिए। फिर सो ही आंदोलन के पक्ष में आंदोलन से पिघल पा सबके जैसे दुनिया में दखल जाओ, दुनिया में संसार में बिना आंदोलन से, बिना बदला से, बिना संघर्ष कला से कुछ नहीं मिली चाहिए। आई दक्षिण अफ्रीका में 80% कला चले ना, 80% कला पर 20% गोरा शासन करे चले से बिजली चले ना। आई 20 और 27 वर्ष तक कंटिन्यू आगे नेल्सन मंडेला जेल में रह के संघर्ष करके जनता के जैसे तकर बाद में जनता का साथ दिल के, आई जनता साथ दिल के, जनता के आई तकर बाद में निगरो सबके अधिकार मिले। बिना संघर्ष से भारत में जे अंग्रेज शासन करे छले ओकरा अंत केना भेले? जब महात्मा गांधी सुभाष चंद्र बोस नई लड़ाई लड़ल लेते तो आई भारत में जैसे आजाद भेल लेते, आई भारत आजाद नहीं भेल लेते तो आई भारत एते विश्व के चौथो जैसे आर्थिक में पहुंच गए। आई भारत कहाँ से कहाँ जा रहा है? आई बुझ लियो ये पड़ोसी देश भारत और चाइना कते डेवलप कर रहा है, लेकिन ये बीच में छोट देश नेपाल जेका विश्व से हरेक देश से जैसे सहयोग मिली छे, लेकिन ये ये के जनता जैसे दिन प्रतिदिन गरीब हो जा रहा है, ये के युवा दिन प्रतिदिन बेरोजगार बनने जा रहा है। देश जन जन मतलब भ्रष्टाचारी में जुड़ कुछ लोग, अहाँ के हम कह रहा छी 1000 नेता कांग्रेस से माले के आ 5000 देश के ब्यूरो के कर्मचारी उ सब मिलके देश के जैसे लूट लेलके। अगर इस देश में छानबीन होए, अगर कह सके संपत्ति शुद्धिकरण होए, तो सारा कांग्रेस एमाले के नेता सब मंत्री सब जेल में रहते। हम चैलेंज के साथ कहे छी। एकटा नगर अध्यक्ष होब कि हैसियत से अपने की कह चाहे छियै मधेश के जनता के लिए? मधेश के जनता के हम तो एकेटा बात कहबै जे कोई भी मनुष्य आ जानवर में फर्क होइ छै। जानवरों अन्न खाइ है, ओहो जे है से अपने के सब चीज बच्चा जन्म दै छै, हर चीज करै छै, प्रजनन करै छै, आ मनुष्यो करै छै। तो मनुष्य में आ जानवर में की फर्क है? आई मनुष्य के ई बुझा पड़ते जे एगो जात दोसर जात के शोषण कर रहल छै, एगो समुदाय दोसर समुदाय के शोषण कर रहल छै, आ हम देख रहल छी। हम वही के कहबै, रविन्द्रनाथ टैगोर कहले रहे कि एगो बरल दिव्या लाखों मुझाइल दिव्या के बारे छै, लेकिन लाखों मुझाइल दिव्या एगो बरल दिव्या के नहीं बताबै छै। तो हम ऊ प्रकाश डालना चाहे छी, उपेंद्र यादव ऊ प्रकाश डाले छै जे एकटा उपेंद्र यादव अब नहीं रह गेले, लाखों उपेंद्र यादव जन्मा देलकै। आई मधेश के जनता के एक एक मधेशी में ऊ चीज राखऽ चाहि रहल छी। तो वही दुआरे हम मधेश के जनता के कहबै कि गुलाम के जिंदगी जिए से बढ़िया अपना स्वाभिमान के लागी, अपना बाल बच्चा के लागी, अपना सन्नति के लागी, अपना पहचान के लागी मधेश के जनता जेकर लड़ाई सही छे, हमरा सबके पार्टी के लड़ाई अगर सही छे, हम सब वास्तव में देश के जनता के साथ में, मधेश के जनता के साथ, उत्पीड़ित जनता के साथ में और पार्टी संघर्ष कर रहल छे, तो हम आग्रह करबै कि ओहि जनता के, एहि पार्टी के, हमरा सबके पार्टी के, हमरा सबके आंदोलन के, हमरा सबके संघर्ष के साथ देते। जी बहुत बहुत धन्यवाद देव झा। हमरा सबके बीच में अधिक समय रह जे जसपा नेपाल के नगर अध्यक्ष विष्णु देव जी बात रख लेता। अब आगा इनका सबके विभिन्न प्रकार के किस अपने आगर समझते ठीक से अपने हमरा अपने के ए मंच पर अपने टीवी टुडे में बजाट के अपने हमार विचार रखा के मौका देली, तो ये टीवी टुडे के शो आ वही विशेष करके अपना हो के हम बहुत बहुत धन्यवाद देवा चाहब जे हमरा सन व्यक्ति के अपने के जैसे विचार जनता में पहुँचावे के लिए अपने के लिए पुनः धन्यवाद देव। ऐसे बस बहुत बहुत धन्यवाद अपने के देख। एक कार्यक्रम सुखुम विदा लेब। नमस्कार।